छियै ये चुनालाल बौआ? हाँ हाँ। ये भौजी। कतऽ छियै? आउ ना, आउ ना, भीतरे आउ ना। आ, नहि नहि, हम ओतऽ बैठे छियै। कहली कनि एगो काम छलैये। किया ये हमरा से डर होइए की? अब नहि तऽ सुन लिअ। बा, बा, किया से डर होतै? या की छियै अहाँ? हमरा खा जाय से। आइए, नीचा में बैठल छी, केहन लागे हमरा? अथी कऽ लेबै अहाँ हमरा? बैस, बैस। लिअ, चला करा निकल निकल। नहि। कहली की एगो काज छलै हन। कोन काज? बाजू ना, कोन काज? इंदिरा आवास वाला पैसा जे मिलतै ताहिके फॉर्म तऽ भरने रहियै। हाँ, तऽ एखन तऽ भरा रहल है ना फॉर्म। हाँ। हाँ, नहि भरलियै से? या देखियौ ना, ई हम तऽ नहि छी पढ़ल लिखल, अनपढ़ गवार छी। एको अक्षर के कुछो पता नहि रहैया हमरा, के कथी आ नहि के। ई तऽ सहिए फॉर्म है। सही है ना? हाँ, केकरा से भरा लेलू ये? आँय? आँय, केकरा से भरा लेलू अहाँ फॉर्म? वहाँ के भैये जे आयल रहे तहिये भरा के चलि गेलै ना। अपने तऽ बाहर चलि गेलखुन आ हमरा कुछो बुझै तब ने किछो करबै, केकरो देबै आ चाहे जेबै ब्लॉक में। तऽ कहली कि फॉर्म तऽ भराइ गेलै तऽ जाउ ने ब्लॉक में दियौ ने, कहाँ ने इंदिरा आवास सबके मिलतै। आब कहती कहली ओ जाउ फॉर्म उ लिअ फॉर्म। हाँ। आ ई लिअ, एहिमे अहाँ खाता नंबर ई लिख लिअ आ जाकऽ दऽ दियौ ब्लॉक में। ई किनका नाम से है? हमरे। आ, फोफी देवी? हाँ। सही तऽ है कन, इएह खाता नंबर है ना? हाँ, भऽ गेल। हाँ। ल, हम राखि लै छी, सम्हालि कऽ लिअ, सम्हालि कऽ राखि लै छी। नहि, अहाँ ई लऽ जाउ, लू। भौजी। हाँ। कहलहुँ। जाउ, जमा कऽ देबै, जाउ, हम जाउ। फॉर्म तऽ फ्री में नहि ओतऽ जमा लै। फ्री में नहि? ना, फ्री में पाँच नहि दस जमा। रुपया लगतै तऽ अहाँ दऽ देबै ने। दियोर कोन काम के छी? या कोन काम के दियोर देखियौ, छी इंदिरा अहाँ? आवास वाला बात छै। हाँ। एहिमे एगो दूगो रुपैआ नहि मांगे है कर्मचारी सब। तऽ ये 20,000 मांगैत रहै है। गे माय गे! 20,000 देबै तकर बादे अहाँके ई आइ इंदिरा आवासके अहाँ ई फॉर्म की जमा। कहै छै? 20,000 रुपया हम कतऽसँ दियै? या अहाँ तऽ जानिते छी, अहाँके भैयाके गेला बेसी दिन भेलैया नहि, पैसा वैसा भेजै नहि छथुन अपने। हम केना केना के घर चलबै छी, गरीब दुखिया छी। आ से अहाँ कहै छी 20,000, हम कतऽसँ दियै? तऽ मोटा रकमो नहि मिलत अहाँके। 20,000 एक बेर लगबे करबै तऽ एक मुठ्ठा तऽ ई रुपैयो एतै ने ये इंदिरा आवास वाला। बात तऽ अहाँके सही है, लेकिन हम कतऽसँ दियै 20,000 रुपैआ? कनि कहियौ ने, आँय, कहियौ तऽ अपने। कतऽसँ देबै? हाँ। एना करू ने तऽ ई मंगलसूत्र भरना दऽ दियौ या तऽ बेच दियौ, बुझि गेलियै? ये आ बौआ। 20,000 रुपैआ हमरा थमा दिअ। हम देखियौ, हम फॉर्म जमा करबै आ सोझे अहाँके बेसी दिनो नहि लागत। अच्छा। जे अगिला महीना में मिलतै कि इएह महीना में हम अहाँके पास करवा देब आ फटाक से अहाँके कर देब। सही में पैसा देबै तऽ तुरंत भऽ जेतै? हाँ तऽ। गिदाय गिदाय। हम कते गोरा के तऽ वृद्धा पेंशन दिया देलियै। ओ गरखोता कका या। कते मिलतै? आँय? कते? ओ नहि तो तऽ इंदिरा आवास वाला तऽ सुनै छियै 1.5 2 लाख रुपैआ तऽ मिलबे करै है कन। 2 लाख रुपैआ? हाँ। गे माय गे, तऽ हमहूँ कोठा वाला अही जकाँ घर बना लेबै के दहिया के दहिया तऽ कते बढ़िआँ दिन होतै रहत ना। दुनू भैयारी के। झोपड़ी में जे रहै छी, आइ कोठा वाला बना लेब तऽ कोठा वाला में तऽ कम से कम हाँ। रहब। आँय, ये बौआ। देखै छियै, हमरे जकाँ पंखा तंखा लगा लेब, बढ़िआँ रहब। आँय, हाँ तऽ ये बौआ, हम कतऽ जेबै मंगलसूत्र बेचे उचे ला? तऽ लिअ ने अहीं। चलो ना, जा जा जा। अहीं बेच कऽ हे, लेकिन आइ आ जाके फॉर्म जमा कर दियौ ताकि जल्दी से जल्दी वो मिल जाए, ठीक है? देखै छियै, तैयारो भेल छियै, हम जाइ एकदम घीच। सही सही है ना? सही सही नंबर देब, हाँ, गलत भाइत रही। जोगे भौजैया, जो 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 जो, तोहर अकाउंट के नंबर हम ओहिमे जोड़बै ला जइयो। एहि फॉर्म में तोहर अकाउंट के नंबर बात कह रही है। आब तऽ हम जाइ छियै, अपन अकाउंट के नंबर जोड़ा देबौ आ हमरा अकाउंट पर एतौ। तोहर डॉक्यूमेंट सबटा रहतौ आ लेकिन पैसा हमरा अकाउंट पर एतै। दाय गे दाय, आइ बड्ड मन खुश भऽ गेल, बड्ड मन खुश भऽ गेल। आइ जते सामान कम्मल है सबटा सामान कीन लेबै, सबटा सामान। ये चौरा पट्टी वाली छियै ये। गम्या गम्या। कहली की की? से चलू ने बाजार। बैसू ना। बाजार? हाँ। हाँ, बैसू बैसू बैसू। बाजार किया या? आइ कब से बाजार जला अहाँके पैसा भगल? सब दिन पैसा लग कोने तरह छलै, एगो रुपया हाथ में नहीं रहै है बलू। आय एगो आइ रुपैआ कतऽ से ओते खुश लागै छी आ की सब खरीदारी करे के आइ है से? बड्ड हम खुश छियै। से किया? किया कि हमरा इंदिरावासी पैसा मिल गेल यहाँ। केता केता अहाँके इंदिरा आवास वाला पैसा मिल गेल? हाँ, ताहि दुआरे कहली कि से कनि पायल गड़बेबै, सोना के मंगलसूत्र लेबै, कान में के लेबै। ईटा गिरेलियै, बालू गिरबेलियै, घर दुआर सबटा अथी ओरिया लेलियै। आ तब कहलियै कि से पैसा कनि सा बचा लेलियै। तब बचा लेलियै तऽ कहलियै कि से मंगलसूत्र नहि छलक हँ, ई अल्हा टल्हा पेन्है छी। आ देखै छियै चाँदीके पायल नहि यऽ, तऽ कहलियै कि चाँदीके पायल आ मंगलसूत्र आ एगो कानमे के बनवा लेबै ने तऽ बड्ड नीक लगतै। चलू ने, हमरा अकेले जायमे ने नहि नीक लगैया, दुनू दियादनी रहबै ने तऽ दुनू दियादनी बोलते भुकते चलि जायब। चलू ने। फॉर्म तऽ हमहूँ रही भरने इंदिरा आवास के, लेकिन हमरा पैसा कहाँ मिललै? कहिया मिलल पैसा अहाँके? हमरा? हमरा पैसा मिललै है 3-4 दिन भऽ गेलै। भऽ गेल? हँ। कितना कितना फॉर्म तऽ हमहूँ भरने रहियै। चुनलाल बौआ हमरा से 20,000 के मंगलसूत्र लऽ लेलकै बेच कऽ, बोलू देबै पैसा लगे है, तऽ अखन तक हमरा इंदिरा आवास वाला पैसा नहि मिललै। एहि दीदी सबके मिल गेलै। कथी सोचै छी कनिया? कुछो नहि, खैर चलू, जे हमरा बात है सब बाजार से आबि कऽ करब। हँ चलू, जल्दी चलू, विलम्ब नहि करू, चलू। चलै छी। कुछो सोच में पड़ल छियै? नहि नहि नहि, कुछो कोनो सोच में नहि, चलू चलै छी बाजार। चल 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 चल। जाइ छी, अबै छी पहिले बाजारसँ आ तब जाकऽ चुनलाल बौआके पुछबै कि हमर इंदिरा आवास वाला पैसा कहिया मिलतै। चलू। चल चलू चल। हेलो, ये अहाँ बैसल रहू नैहरामे। बाप रे, मन कहै छियै लागैया। आँय ये, आउ ने, आबो तऽ आउ। आँय ये, चौरापट्टी वाली भौजी नहि छेल, ओकरे इंदिरा आवासके फॉर्म भरलियै, बुझलियै? फॉर्म तऽ भरलियै ओकरा नाम से, लेकिन अकाउंट नंबर अपने वाला दऽ देलियै आ इंदिरा आवासके रुपैआ अपने अकाउंट पर चलि एलै। हँ हँ, ताहि दुआरे नहि कहै छी, आब आउ अहाँ एतऽ। अरे कोनो चीजके कमी नहि हेतै। हँ हँ हँ, राखू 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 फोन। बुझाइया चोरा पटी वाली भौजी चलि। राखू राखू। चुनलाल बौआ छियै? आउ ने, आउ ने भौजी, घरमे आउ। ये नहि, ये बाहर निकलू तऽ कनि। की भेल? हमरा से हमरा अहाँ से एगो बात पूछे के ये। आ न, आ न। की भेल ये? की भेल? आय बौआ, एगो बात कहू तऽ। आय। गाँव में देखै छी सबके इंदिरा आवास वाला पैसा मिल गेलै, बस, आ हमर बस, बस। पैसा अखन तक नहि मिललै, से किया? ये हमरा टेंशन भऽ रहल ये। आ 20,000 के मंगलसूत्र हम बेच देली, अहाँके देली कि बेच के पैसा लगा दियौ, से हमरा अखन तक पैसा नहि मिलल इंदिरा आवास वाला ये। अरे अकाउंट चेक करेलियै पहिले? सब दिन जा जा के हम चेक कराबै छियै। है, ये अकाउंट पर देखियौ ने फेर से। ये आइयो बाजार गेल छलियै हम, आइयो चेक करेलियै, ये नहि आयल है पैसा हमरा अकाउंट में। अरे तऽ आगे पाछे हमर ये अकाउंट नंबर देने छलियै ना। कथी आगे पाछे? गांव में सबके चलि एलै, हमरा कथी भेलै ये? ओह, इएह पर हम नहि अपन आदमी के कुछ काम कर लू। हम इएह पर कोनो काम नहि करैत रहै छी अपना आदमी। देखियौ ये। मैं अब जस चढ़ जाइए हमरा। हैं? आँ, ये ककरा ने की कऽ देलियै? ये ककरा ने भलाई कऽ देलियै हम? हैं? केकरा ने भलाई केलियै? ये आइ तारीख हमरा एको गो उलहन दै लए आयल कोइ? नहि नहि नहि। अहाँके एगो इंदिरा आवास के फॉर्म की भरलू? हैं? अहाँ तऽ हमरा खा गेलू, तबाह कऽ देलू। ये कथी तबाह कऽ देले? बात पैसा के है के देखियौ तऽ हमरा लग 1 रुपया नहि रहै, से मंगलसूत्र हम अहाँके बेच कऽ पैसा देली कि जाउ दियौ ग ब्लॉक में, हमरा पैसा देत। है तऽ अहाँ जे मंगलसूत्र देलियै से हम खा गेलू? देखियौ, खा गेलू ये? हम उ सब जे नहि एना बुझियै। मारै। गाँवमे इएह पर सब- हमरा आइ तारीख के बाद हमरा टोकब नहि अहाँ आ कोनो काज नहि एना किया बजै छी अहाँ? एना किया बजै छी? बात गाँवमे कर सबके हम चोर चुहार ये, चोर चुहार। देखियौ बौ, अहाँ खिसियाउ नहि, हम अहाँके कुछो नहि कहै छी, अहाँके हम कुछो नहि कहै छी। जेना की करियै? बुझाइए हम लबड़ा लुच्चा भऽ गेलियै, लबड़ा लुच्चा। अच्छा। एकर पाइ खा गेलियै। अच्छा ठीक है, जाओ अहाँ जाओ, लेकिन हम तो हमरा एना नहि विश्वास भरल, कियाकि गाँवमे सबके पैसा मिललै, हमरा नहि मिलतै। एक काम करै छियै, हम ब्लॉक जाइ छियै आ ओतऽसँ जाकऽ हम सरके पुछबै कि हमरा अकाउंटमे पैसा आखिर अयलै तऽ अयलै किया नहि। जाइ छी हम। तऽ जा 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 तोरी पाइ, ई मौगी तऽ हमरा परेशान कऽ देलक, परेशान कऽ देलक। आँय जो, केतनो बौआ लेबै लेकिन इंदिरा आवास मिले वाला नहि छौ, किया तऽ तोरा नामके तऽ हम उठा लेलियै रहे, अपने अकाउंटमे रुपैआ डलवा लेलियै, तऽ आब कतऽ से मिलतो? हम कहियो नहि, हम ब्लॉक आयल छलियै कहियो नहि, लेकिन हमरा इंदिरा आवास के खातिर आबऽ पड़ल, आबऽ पड़ल, कियाकि सबके मिल गेलै, हमरे नहि मिलतै? हमरे नहि। बोल है। गेट खोलिए ना। क्या काम? सर से मिलना था। सर से? हाँ। क्या काम है, पहले बोलिए ना पहले। वो इंदिरा आवास वाला पैसा हमको अभी तक नहीं मिला है, कहिया न हम फॉर्म भर दिए थे। ककरा थ्रू भरे? हाँ? वो फॉर्म तो हमारे घर वाला भरा था। लेकिन हमरे दियोर आए थे फॉर्म लेकर के। अच्छा, ये बात है। हाँ। सर सब आ रहे हैं पूछ के। ठीक है, अब जाइए, पूछ कर जल्दी आइएगा। ठीक है, ठीक है। आ रहे हैं। हाँ। हे भगवान, केनाहितो कऽ हमर इंदिरा आवास वाला पैसा मिल जा, पैसा मिल जा। 20,000 के मंगलसूत्र पैसा खातिर हम बेच देलिए। 20,000 के मंगलसूत्र अगर नहीं मिल रहे इंदिरा आवास वाला पैसा तो हमर घर वाला जे बुझते कि मंगलसूत्र हम बेच देलिए तो बाहरे से चढ़ चोरी के मारने, हमरा फोने पर में मारे नहीं मारे। हे भगवान, गोर लगे छै हमर इंदिरा आवास वाला पैसा मिल जाए, कियाकि गाँव में सबके मिल गेलै, एकटा हमरा छोड़ि कऽ सबके मिल गेलै। की हम करिए से नहीं जान, हमरा कुछो नहीं समझ में आबै, ई सब कुछो नहीं बुझने हम। एक तऽ अनपढ़ गवार छी, कुछो बुझै सुझै नहीं छी, केना की होतै नहीं होतै। चलिए चले। मिला देते हैं सर। हाँ हाँ सर से मिले। हाँ, हाँ, चलिए। ठीक। हाँ हाँ सर, नमस्कार सर। हाँ कहिए। हाँ सर, आज शाम तक जो है आपका जो है सारा फाइल हम आपके टेबल पर पहुंचा देंगे। ठीक है सर, वही नोट कर रहे हैं। ठीक है, ठीक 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 है, रखिए। प्रणाम सर। क्या काम है? सर, वो इंदिरा आवास वाला पैसा। इंदिरा आवास वाला पैसा? हाँ। फॉर्म भरी हुई थी आप? हाँ सर, हम फॉर्म भरे हुए थे और गांव में सबको मिल गया इंदिरा आवास, लेकिन हमें नहीं मिला। इधर बैठिए, बैठिए। सर, गांव में सबको पैसा मिला, हमको क्यों नहीं मिला इंदिरा आवास वाला? कौन नाम से जो है भरे हुए थे फॉर्म? फोफी देवी। क्या? फोफी देवी और मनचुनमा कुमार। फोफी देवी, मनचुनमा कुमार। हाँ। अरे इसका पैसा तो चला गया है। पैसा चला गया है? हाँ। फिर आप क्या कह रहे हैं, पैसा चला गया है? पर हमको तो पैसा मिला ही नहीं है। अरे कंप्यूटर में सब शो कर रहा है ना। पर हमको पैसा मिला ही नहीं, हम अकाउंट में रोज चेक करते हैं, पैसा आया ही नहीं हमारे अकाउंट में, तो पैसा कहाँ गया? कौन सा खाता दिए थे? हाँ, खाता। कौन सा खाता दिए थे आप? खाता नंबर दिखाइए। दिए थे, इस ये देखिए, इसमें है खाता नंबर। ओ, हम रोज चेक करते हैं, अकाउंट में पैसा नहीं आया है। हे भगवान, कोई पैसा चल गया, पैसा हमरा मिलल नहीं अभी तक। अरे की भेलै सर? ये खाता जो है आपको फोफी देवी मनचुना कुमार है, लेकिन जिस खाते पर हम पैसा भेजे हैं हाँ। वो चूनालाल के नाम से है। चूनालाल के नाम से? हाँ। लेकिन ये तो हमर दियोर के नाम से चूनालाल। हाँ, हमर दियोर अपना अकाउंट में पैसा मंगेलकै। अरे कैसा पागल औरत है, अपना खाता नहीं दिए थे। सर, हम ओकरा यहाँ देने रहिए खाता नंबर, यहाँ खाता नंबर देने रहिए। बुझिए, हम बुझिए, चूनालाल, बुझिए। चूनालाल कुमार हमरे दियोर छै। अरे आपका दियोर था, लेकिन फॉर्म आपका था ना। हाँ। तो आप ही का खाता उसमें लगता। तो हम देने छलिए। बुझिए, यहाँ पर शो कर रहा है चूनालाल कुमार, उसी के अकाउंट में सारा पैसा चला गया। लेकिन वो तो यही ऑफिस में काम करिया। ये किसकी बात कर रहे हैं? चूनालाल। वो तो एक नंबर का दलाल है, एक नंबर का दलाल। दलाल? हाँ। वो दलाल है? कोई भी व्यक्ति का जो है जाति आवास से बना देता है ना, हाँ। उसका 1-1 हजार रुपया घूस मांग लेता है। हे भगवान, आप अपन उन्हीं को दे दिए? हमर मंगलसूत्र 20,000 के देलिए, 20,000 रुपया लागत अहाँके, तब 2 लाख रुपया मिलत। सत्यानाश, सत्यानाश। अरे पढ़ी लिखी है कि नहीं आप? सर, अगर हम पढ़ल लिखल रहती तो अपने से ब्लॉक में आबिके सबटा काम करबैतियै ना। हम पढ़ल लिखल नहीं छियै, हमर दियोर एते काम करै छलै तऽ कहलियै हमरा बौआ इंदिरा आवास वाला पैसा जब मिल जेतै तऽ बड़ मेहरबानी होत, हमरा कनी देख दिअ। अथी फॉर्म तोरम भरने रहियै, ओकरे देने रहियै जमा करै ला। कैसी औरत है आप? हमरा हैं? की पता कि हमर पैसा अपना अकाउंट पर मंगा लेतै, अब हम की करियै? वो चूनालाल तो एक नंबर का फ्रॉड आदमी है, हैं? सर, अगर फ्रॉड आदमी पर आप विश्वास कर लिए? अगर हम मंगलसूत्र बेच के ओकरा 20,000 रुपया देने छियै, हमर घर वाला पूछतै तऽ हमरा बड़ मारि मारतै। बुझिए, बुझिए, हैं? ऐसा ही है, देखिए पढ़ी लिखी नहीं है, समझदार नहीं है, तो कोई पढ़े लिखे व्यक्ति से आपको सलाह लेना चाहिए। हम आन आदमी से की लेना जीती, हम बुझलियै अपन दियोर पढ़ल लिखल है तऽ अपने के दै छी। रखिए खाता, चलिए। बुझिए, हैं? ये फॉर्म किसी और का भरा गया और वो खाता नंबर अपना घुसा दिया, सारा पैसा उसके खाता पर चला एक गया। नंबर के फरक है सर, एक नंबर के फरक। चलो ओकरा छोड़ब नहि, चल। छोड़ब नहि ओकरा। चल। हेलो, लालटून ईटा वाला बाजै छी यौ। कहलम 5 टेलर अहाँ ईटा भेज दियौ ने नवका भराट पर। हाँ, अरे पैसा ला चिंता अहाँ किया करै छी यौ? 2 गो कस्टमर के माथा हाथ देबै कि खटाक सन ओकरा बैंक में से रुपया हम अपना बैंक में डालि देबै। हाँ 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 हाँ, आप दूसरे को माथा पर हाथ दीजिए, और आपके माथा पर हम हाथ देंगे। छोटा कहीं का। छोड़ब नहीं, हमरा छोड़ब नहीं। यही काम करता है, यही काम करता है तू फ्रॉड गिरी वाला। अरे अरे सर क्या हो गया, क्या हो गया? इंदिरा आवास का फॉर्म ये महिला भरी थी, उसमें अपना खाता तुम का घुसा रहे? हाँ, अपने सारा पैसा तुम्हारे अकाउंट पर चला गया। सबटा इंदिरा आवास के पैसा हमरा पास अपना अकाउंट पर लगा अथी मंगा लेलियै अहाँ। आँय? बिसरि गेल छलहुँ, अहाँके नहि देलहुँ घूस, अहाँके घूस नहि देलहुँ, बिसरि गेल छलहुँ। किया तऽ सोम दिन बाँटलियै ताहि दिन अहाँ छपे नहि छलियै। घूस ले रहा बुझा बुझाता रे, हम घूस ले बुझा तोरा कहियो हमर पैसा वापस करते? हैं? कहियो हमर पैसा वापस करते? 20,000 का मंगलसूत्र बेच देलहुँ। तुम्हारे जैसा ही फरोद आदमी का चक्कर में जो अफसर लोग बदनाम होता है, हैं? जवाबदेही मेरे ऊपर है कि नहीं है? ये कैसे चला गया पैसा उसके अकाउंट पर? यही करता है, कहियो ना। यही करता है। अपन आदमी जान के हम विश्वास के लिए से एते बड़का विश्वासघात अपन आदमी भऽ कऽ। ये तुमको तो पहले ही से हम जानते हैं कि छोटा मोटा काम जैसे जाति आवास किसी को बना देते हो तो उसमें तुम 1000-2000 रुपया आदमी को ले लेते हो। केहन छी अहाँ? तो आज का शरम फ्रॉड हो होइया? रे, कनिको आज का शरम- फ्रॉड हो। शरम आवे के चाहिए अहाँ। अपने भाई भौजाई के साथ एते बड़का विश्वासघात यार। बुझिए तो? अते पेड़ दुलार दै छली ग, हरदम छोटका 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 कुछ बन तक खा लिया, आ से हमरा साथे एते बड़का दगाबाजी है। ऐसे में तो अफसर लोग बदनाम हो जाएगा कि नहीं हो जाएगा? नहीं छे पढ़ल लिखल मूर्ख छे पढ़ छी त्याग हमरा ठक लिया अहाँ। अभी तुरंत ये महिला जो है अफसर के ऊपर आरोप लगा देते हैं। जब बात क्लियर नहीं होता तो सर, ओना ए छोड़, एकरा थाना में पकड़ा दो। ऐसे नहीं छोड़ा जाएगा। सर, हम फोन कर रहे हैं, बुझा कि नहीं? सर 8 तारीख के बाद नहीं होगा ऐसा, ऐसा काम। हमर आज पैसा तारीख पहले से नहीं वापस होगा। करू, हमर पैसा वापस करू। भौजी हम कुछ नहीं सुनब, जब अहाँ हमरा भैया भौजी नहीं मानै छियै तो हम हो कोनो दियर के रिश्ता नहीं रखब। हमरा पैसा वापस करू सर, कहियो हमर पैसा देखिए, वापस करतै। आज के समय में कोई जो है किसी का अपना नहीं है। सही कहली सर। पैसा को लोग छीनता है। पैसा बुझे के कि आगे नहीं बुझे? कोनो रिश्ता नहीं, पैसा के आगे कोनो रिश्ता नहीं। हाँ। हम समझ गेलियै, आप समझ कहते हैं गेलियै। कि देवर है, देवर है, और देवर देखिए कैसा आदमी निकल गया। देख लियौ कनी हमर मुर्ख चपाट पे लगे फायदा उठा लेला। इसीलिए इसको ऐसे छोड़ेंगे नहीं। हम थाना फोन कर रहे हैं। पैर नहीं पकड़ू। इसको गिरफ्तार कर ले हमर जाएगा। घर घर परिवार सबटा उजड़ जायत जब हम जेल में चल जाता। तो ये काम करे से पहले नहीं सोच लिया यहाँ? भौजी। नहीं सोच लिया? जे भेले से भेले, ओहि बात के बिसरि जाओ। हमर पैसा वापस करबे कि नहीं करबे? अरे कह देब। मंगलसूत्र वाला इंदिरा आवास वाला पैसा वापस करबे कि नहीं? हाँ हाँ सबटा कह देब। आइ के बाद अहाँ सबटा कह देब। आइ के बाद अहाँ से हमरा कोई रिश्ता नहीं, कोई रिश्ता नहीं। ए नानी बाजू। ये कैला नहीं बाजू, अहाँ पैसा अरे के अहाँ के हम हम दियोर छी, अहाँ कथी के दियोर? अहाँ कनको हमरा अपन भौजी मान लिए, मान ली कनको। अगर मांगती तो बड़का विश्वासघात हमरा साथे नहीं करती, नहीं करती है तो बड़का विश्वासघात। और ये ना जैसा किया वैसा उसका सजा मिलेगा। अभी हम थाना फोन करते हैं, नहीं सर, इसको नहीं अरेस्ट सर, करवा देते हैं। नहीं सर, है सर। नहीं नहीं, हमर घर परिवार सबटा उजड़ जेते। उजड़ जाएगा बच्चा क्या? कतऽ रहते अगर हम जे थाना चलि जेबै तऽ? तो क्या कहेगा? दूसरे का पैसा तुम जो है अपने खाता पर डलवा लेता है या तो अपना मकान पिटवाता है। अहाँके ईंटा रुपैआ हम खरवाता छोड़ा के है। अहाँके हम दऽ देब, दऽ देब। उ रुपैआ छोड़ा के अहाँके दऽ देब सबटा। हमरा एकोटा रुपैआ नहि चाही। अरे जल्दी बोलिए क्या करना है, थाना बुलाया? हाँ छोड़ दियो सर, छोड़ दियो। अरे ई ने कसाई भऽ गेलै, लेकिन हम एकरा जकाँ तऽ नहि ने बच सकै छी कठोर। छोड़ दियो। देखिए आपके कहने पर हम छोड़ रहे हैं, नहीं तो ऐसा ऐसा आदमी को तो हम ऐसा दफा लगाएंगे कि जिंदगी भर जेल में छाप सर सरता रहेगा। छोड़ दियो, माफ कर दियो फौजगिरी के चक्कर में। लेकिन एहि के बाद हमरा से अहाँके कोई रिश्ता नहीं रहत, इहो बात याद रखब। ए नाने बाजू भौजी, ए नाने बाजू। देखो हम जा रहे हैं, भेले से भेले। लेकिन ये कान खोल कर सुन लो, तुम जो है वो हमारे चैम्बर के आस पड़ोस तुम जो है काम नहीं करना, बुझा? चट्टा आज से बोलो नहीं करना तुम। सर फेर 2 रुपैआ कतऽ से कमेबै सर? यही काम करके हैं? ईमानदारी से किसी का काम कर दो। ठीक है सर। दो जे सौ, चार अहाँ सौ, कहबै सएह करब। पैसा दे देता उसे तुमको सब्र नहीं होता रे कि इतना 10 रुपया तुम मांग लेता है घूस। ठीक है सर। चट्टा कहीं का एक नंबर का फ्रॉड है। देख लिए सब्सक्राइबर बाबू, आप लोग देख लिए हैं कैसा कैसा फ्रॉड लोग सब है अभी इलाका में। देख लिए ना हैं? नाम किसी का रहता है फॉर्म में, इंदिरा आवास का फॉर्म हो, चाहे मुख्यमंत्री आवास हो, चाहे प्रधानमंत्री आवास हो, चाहे शौचालय वाला फॉर्म हो, सब में क्या करता है दलाल फलाल वाला आदमी साहब, उसका अकाउंट हटा के अपना अकाउंट सटा देता है और सारा पैसा अपने अकाउंट पर खींच लेता है। इसलिए आप लोग सचेत हो जाइए। सबसे बड़का बात यह है कि पढ़े लिखे व्यक्ति अगर रहते, समझदार रहते, तो इस तरह का बात होता ही नहीं। पढ़े लिखे नहीं है, समझदार नहीं, इसीलिए जो खत्ता खा जाते हैं और धोखा खा जाते हैं। इसीलिए आप लोगों को कहते हैं कि जैसा गलती जो है चुआलाल किया है, फ्रॉडगिरी वाला काम, वैसा काम आप लोग नहीं करेंगे। 2 पैसा कमाइए लेकिन ईमानदारी से कमाइए।